अखन हम उपस्थित छी जयनगर के रेलवे पुला पर। आ ई पुला जाहि पर कि जे मोटरसाइकिल साइकिल जाइके लेल ई बनायल गेल है। आ एहिठाम से देखियौ कि एकटा लाइन नेपाल के तरफ ई जे गुजरि रहल है, बामा पर देखा रहल है, ई नेपाल के लेल चलि जाइए। ई और सब लाइन जे है से जयनगर भारतीय रेलवे स्टेशन पर चलि जाइ है। आ ई नेपाली वाला जयनगर अगाड़ी नेपाली रेलवे स्टेशन पर चलि जाइए। आ एहिसँ ई जे शहर है अगाड़ी रेलवे स्टेशन के साथ साथ ओहिसँ उत्तर एकटा और रेलवे लाइन आबऽ जा रहल है, जकर कि जे सब कुछ पास भऽ गेल। एना तक कि सर्वे के काम सेहो भऽ रहल है आ चिन्हा चौका सेहो लगा देलकै जयनगर से उत्तर जे बस्ती है शहर के बाहर। आ ओहिसँ उत्तर तऽ ओना नेपाल के सीमा पड़ि जाइए, तऽ नेपाल सीमासँ पहिले आ जयनगर शहर के बाहर बीच दऽ कऽ जे है से एगो नहर है, जे पर जगह एन एच के बाईपास देलक, ओही के बगल दऽ कऽ रेलवे लाइन के सेहो जे है से चिन्हित कऽ देलकै आ निशान सब लागि गेलैए। ओहि रेलवे लाइन अहाँ सब जनिते छियै कि सीतामढ़ी जयनगर निर्वनी रेल लाइन हैत आ ओहो रेल लाइन भऽ जायत। आ हम कहै चाहै छी कि देख लियौ जयनगरमे आबऽवला दिनमे अगबे पुले पुला भऽ जायत, यानी ब्रिजे ब्रिज भऽ जायत। एकटा ब्रिज जाहिपर हम खाड़ छी, एकटा जे ओवर ब्रिज जकर वीडियो हम लगातार देखबैत रहै छी, फर्स्ट पिलरके वीडियो देखा देने रही, आइ जे से दोसर पिलरमे सेहो हाथ लागि गेल भऽ गेल दूटा। तेसर जे जयनगरमे पुरना एगो कमला पुल तऽ छेबे छलैए, एकटा जे लबका पुला जे बनलैए जकर बराज कहै छियै ओ भऽ गेल। ओहिके बाद कहि रहल है कि ई एन एच के लेल पुला नहि, एकटा आओर ओहिसँ दक्षिण एन एच के लेल पुला बनतै, कएटा भऽ गेल। एहिके बाद नेपाली गुमती पर के वीडियो अहाँके देखा देने रही कि जे नेपाली लाइन नेपाल के तरफ जाइ है आ ओहिपर एन एच जे क्रॉस करतै बाईपास वाला, तऽ ओहिठाम एकटा ओवर ब्रिज सेहो बनिकऽ लगभग तैयार हुअ जा रहल है। ई भऽ गेल। ओहिके अतिरिक्त जे सीतामढ़ी तरफ से जे लाइन आबि रहल है निर्मली के तरफ जयनगर से होइत जायत, तऽ ओ जे नेपाली लाइन के क्रॉस करतै तऽ ओहिठाम प्लस के निशान बनि जेतै, तऽ ओहिठाम एना कऽ प्लस बनि कऽ जेतै केना, तऽ ओहो ठाम जे है से ओवर ब्रिज बनाबही पड़तै। ओहिके बाद कमला नदी जे पार करतै तऽ ओहोके लेल फेर पुला चाहबे करी। तऽ आबऽवला दिनमे जयनगरमे या जयनगर के चारू तरफ अगबे पुले पुला नजर आओत। आ एकटा आबऽवला कुछ सालमे जयनगर के नक्शा एकदम बदलल बदलल नजर आओत। ई सब निर्माण भऽ गेलाके बाद, बदलाव पूरा भऽ गेलाके बाद जे से केहन लगैए, केहन रमणगर होइ, कतेक बढ़िआँ होइ, कतेक की होइ, से तऽ देखऽवला बात अइ। सबके जानकारीके वीडियो देलते रहै छी। जब वीडियो किछु नीक लागल हुए तऽ शेयर अवश्य कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली।